स्वागत करै छी हम अपन यूट्यूब चैनल पर, अजय कुमार झा एंटरटेनमेंट चैनल पर। संगे हम बेलाके ईडन गार्डन उर्फ गोलघर फील्ड पर छी। आउ अहाँ सबके ई फील्डके नजारा देखबै छी। अखन तऽ खेला तऽ नहि होइए, लेकिन फील्डके नजारा देखियौ। आ फील्डके नजारा देखबै तऽ अहाँ सबके लऽ चलै छी गोलघर तक। फिलहाल देखियौ रास्तामे किछु कठिनाइ आबि रहल अइ। कुकुर अइ, कोन ठीक कुकुर 7:45 काटि लेलक तऽ गड़बड़ा जेतै बात। आओर देखै छियै, नहि काट, यदि काटलक तऽ वीडियो एतने पर बंद भऽ जायत, नहि काटलक तऽ पहुँच। देखियौ हैया एहि साइडमे कुकुर छै, देखै छियै ने। चलिए, भऽ गेलै माछ। ओ चलू, खाइयो जोगरक भेलैया कि नहि? ओ चलू ठीक छै। देखियौ फील्ड देख रहल छी अहाँ सब, ई ईडन गार्डन उर्फ गोल घरके ई फील्ड अइ। फील्डके नजारा देख रहल छियै। संगे देखै छियै फील्ड पर कुकुरो अइ। एहिसँ पहिले तऽ कहने छलहुँ हेँ बात। देखियौ हैया इएह कुकुर अइ। फिलहाल बदमाश कुकुर नहि छै। आउ आगाँ देखबै छी आगाँके सीन। आउ आगाँ देखा रहल छी। देखै छियै गाछ वृक्ष, एकदम वातावरण शुद्ध बात। देखियौ शुद्ध वातावरण छै, बहुत बढ़िआँ। चलू आगाँ बढ़ि रहल छी धीरे धीरे। और संगे ई फील्डके बहुत खूबी छै, बहुत खूबी छै एहि फील्ड पर। जे केओ अबै छथि एहि फील्ड पर, गामक आदमी जीत जाइ छथि आ दोसर गामक हारि जाइ छथि। किया? गामक आदमीके अन्दाजल फील्ड छै, अपना हिसाबसँ ओ सब फील्ड बनेने छथि। और देखियौ एहि सबमे देखियौ बगलमे गोल घर अइ, एतऽ इनार तिनार अइ, लेकिन ई इनार नहि कहल जेतै। ई जे रहथिन बाबा अपना लए बनेने रहथिन। ओ देखै छियै एहिमे मतलब कल तल लागल रहै छलैए। फिलहाल आब तऽ एहिमे गाँजा पीबा सब दारू बोतल फोड़ि देने अइ। आओर चलू आगाँ देखबै छी आओर वीडियोमे आगाँ देखा रहल छी गोलघर। अखन हम गोलघर तक पहुँच रहल छी। देखियौ इएह अइ गोलघर। गोलघरके कनि नजारा देखेबियौ हिनका सबके। देखियौ गोलघरके इएह नजारा अइ। गोलघर तक हम पहुँच। आमक मौसममे तऽ आमो खा सकै छी। संगे यदि अहाँ गाँजा पीबा केओ हैब, दारू पीबा हैब, केओ सिगरेट पीबैत हैब, चरसके उपयोग करैत हैब, कोनो प्रकारके नशा यदि किनको देखै छियै, देखियौ पराग तराग सब किछुके व्यवस्था छै एहिमे। एतऽ सब किछुके व्यवस्था रहै। देखियौ प्रदूषण सौंसे फैला कऽ गाँजा पीबा सब सौंसे नाश कऽ कऽ राखि देने छथिन। ई तऽ सब किछुके देखियौ, गाँजे पीबै छै, दारुए पीबै छै, सब किछुके समय होइ छै, सब किछुके समय अलग अलग जगह पर। देखियौ अन्दरके हाल केहन, गुटखा सौंसे फेक फाकि कऽ केहन कऽ देने छथिन। आउ अन्दर देखा रहल छी वीडियो। देखियौ देखियौ केहन महकि रहल अइ, पूरा रूम महकि रहल अइ, एकदम गन्धसँ रहल नहि जाइए। देखियौ पूरा पूरा देखियौ, देखियौ ई की छियै। देखियौ हमसब तऽ नहि बुझै छियै, अहाँ सब कमेंटमे देब। आइ तक तऽ पीलहुँ हेँ नहि, ई की छियै। ई सब देख रहल छियै गोल घरमे। फिलहाल चलू वीडियोमे आगाँ बढ़ि बढ़ि रहल छी। आब देखियौ ई सुतै वला छै। मानि लिअ अहाँ ज्यादा पी ती लेलियै, अहाँके ज्यादा मतलब माथा दुखाए लागल तऽ अपन एहिपर ज्यादा तादा गाँजा ताजा पी लेलहुँ तऽ एहिपर सुति रहू। सङ्गे देखै छियै एहि कात ऊपरमे अथी छै छज्जी। अहाँके यदि गाँजा अनबाक रहए, किछु अनबाक रहए, एहिपर आनि कऽ अपन राखि लिअ आओर समयपर अपन पी कऽ चलि जाउ। फिलहाल देखै छियै गन्ध। पुनः हम फील्ड पर आबि गेल छी और अहिना हम अद्भुत चीज अपन गामके बारेमे नीक खराब हरेक चीज देखबैके हम कोशिश करब। सङ्गे यदि एहि वीडियोमे किछु खराब एहन बाजि देने हैब, किछु खराब चीज बाजि देने हैब जाहिसँ अहाँ सबके ठेस पहुँचैत हैत, ओहि बातके लेल हम सब गोटेसँ हाथ जोड़िकऽ क्षमा माँगै छी। आ हम नीक खराब गाँवके बारेमे अद्भुत चीज जरूर देखायब।